हाथ में से जे बैंडेज खोल देलक ह तऽ केना बढ़िया बुझाई कि नहि? ये बड आराम बुझाय है। ये बैंडेज जे लगा देने रहे तो नोचै छलै भीतर में, नोचो नहीं सकै छलियै। आ डॉक्टर ओते दवाई कैले दऽ देलक, झूठे के पैसा जियान करला। कैला देलकै खाय ला। बैंडेज खोला देल? हाँ खोला देलियै। ला भैया, जाइ छी। ओते ले तऽ खुश खुश रह बौआ, सोहागवती। खुश रह, खुश रह। कहलियै कनिया, कपड़ा लत्ता सब लऽ लेलह ने जे ओढ़बह पिन्हबह से? हाँ दीदी, सभे कपड़ा धऽ लेलियै। ला जा, बढ़िआँ से रहिह, टाइम पर खइह पीह आ बौआ के टाइम से ड्यूटी पठा दिह, बुझलह? भाभी। हाँ। वही के लागी टेंशन नहीं लू ना, अहाँ अपना दुनू कोई बढ़िया से ख्याल रखब। भैया रहे हा चौड़िए में खाली काम करे रौदा में। रे नहीं कुछ होते, जो न तू चिकन से जाइए खाली, बुझलिए? अहाँ के कहि दै छियै टाइम टेबुल खाना खाय, बुझलियै? अहाँ खाना खायमे लापरवाही करैत रहै छियै। हेतै भाभी। जा जा। चलू। ले जो। आ नजदीके में गाड़ी पकड़ ले बौआ, ओते दूर नहीं जाए, चौक पर गाड़ी पकड़े ला। हेतै हेतै। अब पुइन जाए तो फोन कर दिए। होते भैया, फोन करबो। आइए। हाँ कहू ने। बौआ कनिया तऽ चलि गेलै, आब दुनू प्राणी असगरे रहबै घरमे। बौआ बगैर तऽ एक पल नहि हमरा मन लगतै। रहैत रहैत हठो गड़ी हँसी मजाक एना भौजी तेना भौजी करैत रहै। आब कथी करबै, अहाँ अपन मनके बुझाउ। आ बेसी दिनके लागी नहि गेलियै, एके महीनाके लागी गेलियै, चलि अयती फेर, बुझलियै? हे, अहाँ मरद पुरुख छियै, अहाँ ओते नहि बुझबै, नहि बुझाइत, लेकिन हमरा बुझाइ है। तो कथी करिए, छोड़ दिए, कहीं नहीं जाए लागिए। देखी के चंपा, कते बढ़िया आइ के कैमरा हौ। ओहिमे जे वीडियो बनेबी ना तऽ बुझा तू कैमरे के वीडियो बनल। हाँ गई, तू सही बात कहै छी। मोबाइल है बढ़िया, ताहिमे ढौओ लागल है बेसी नहि, ताहि पर तऽ नीक मोबाइल है। तोहर बाबू जे बुझतू नहीं तऽ हमर नाम नहीं कही। हम अपना बाबू के बुझी न देबै से ओकरा ओ सिरहनी तरमे से हम ढौआ चढ़ेली। गे चल ना, वीडियो बना के चेक करै छी फूल खेत में। होते ले चल। चल चलू चलू जल्दी चलू। जाइते छी, घरो तऽ लगाबऽ दिया। घर जे नहि लगेबै ने तऽ गछपिया छौड़ा सब आबि कऽ चोरी कऽ लेतै। देखलियै ओकर घरमे चोरी कऽ लेलकै ग, सोना सोना उठा कऽ लऽ गेलै ग। आ हँसुआ खुरपी लेलियै कि नहि? ये खेते में है हँसुआ खुरपी। तऽ ताला मारि दियौ बढ़िआँ से, नहि एती ओ सब। चल। भेलै, चलू। तऽ देखै नहि छी से भेलै से। चलू ने, गाड़ी गाड़ी पकड़ै छी। सब चीज सैतलियै छी कि नहि? हाँ, सब चीज राखल है। हमर कपड़ा धेलियै ने? मोबाइल के चार्जर? चार्जर? मोबाइल के चार्जर नहि धेलियै? हम नहि देखली चार्जर उर्जर। हमहूँ नहि धेलियै। एना करू, बताउ, ये रुकू, हम दौड़ते चार्जर लऽ कऽ अबै छी। अपना सामान लागी तऽ कनिको नहि ध्यान रहैए अहाँके। और ये कनिया बहुरिया भऽ के हम रोड पर ठाड़ा होइए, लोक सब हमरा कथी कहतै? कुछो नहीं कहते। कते दूर घर है, दौड़ते गेली आ दौड़ते एली। अच्छा जाओ, दौड़ते जाओ, जल्दी आओ। ठीक है, अही रहू। कते भदवा लगी हमरा नहिरो जाए लागी, माथा खराब होइ हब हमरा। चार्जर बिसराई है तो कथी बिसराई है। ई कोन कन्या है रोड पर घोघ तानि के ठड़ा भेल है? है कन्या, के छ? ये दीदी, हम छी। ये यहाँ छियै? हम कहै छी कोन कन्या है घोघ तानि के ठड़ा भेल रोड पर आ जाइ छ कते बैग एगो लऽ के? ये दीदी, नहिरा जाइ छियै हम अपना नहिरा। अकेले जाइ छ अपन नहिरा? नहि, अहाँके दियोरो जाइ है। तऽ कहाँ छ तोहर घरवाला? ये दीदी, ओ चार्जर घरे ही बिसरि गेली नहि तऽ उहे लाबऽ गेल ही, ताहि दुआरे हम यह रास्ता पर खड़ा भेल छी। जा, ताला लागल छै। बुझाय भैया भाभी ताला मारि कऽ खेत चलि गेलै। दू छोड़ि दै छी, आब हमरे कीन लेबै कोनो चार्जर। बैठल होती रोड पर, ओहो होती गाड़ी अबैत। जाइ छी हम। ए कनिया, जाइ ला तऽ जाइ छह, मगर तोरा दुइए दिनमे फेर ओहि ला आबऽ पड़तऽ। कैला से बात हम फरिया के जाइ छी कि हमर दियादनी आ हमर भैंसुर कहलकै एक महीना रहऽ के लागी। तू अभी तक ओकरा के बढ़िया जकाँ नहि चिन्हने छह आ कोनो ने कोनो बहाना लगा के तोरा बुलाइए लेतऽ। से बात ओना थोड़ी होतै दीदी, नहि हम एबै आ नहि हम अपना घरवला के आबऽ देबै। देखऽ कनिया, तोरा हमरे बात हाथ लगतऽ, तोरा विश्वास नहि होइ छह तऽ अल्लाह। हम जाइ छी, हमरा प्यास लागि गेल है। होतै, जाउ। कहाँ एलै अभी तक ल चार्जर लऽ के? ई फेर बुझाइए भाइये भौजाइ से बतियाए लगली कि कथी। थाकि गेली। ले लिए चार्जर? नहीं ये चार्जर नहीं ले लिया। कैला? भैया भाभी ताला मार का चोरी चलि गेल छै। तब कथी से मोबाइल चार्ज करबै? चलू ने एगो नया चार्जर किनही पड़तै। चलू तऽ टेम्पुओ देखे पड़तै। चलू। बाबा के जुलूम भऽ गेलै, की करबै अपने करो बाबा। रुपैआ कर्जा उठा कऽ अनने छलियै जे बैंक वाला के सधेबै। चंपा से गै कहाँ कतै छौड़ी के देखै छियै, एहि छौड़ी के पहिले खोजि के लाबै छी, देखी कतऽ गेलै। कतौ कतौ सामान हम धऽ दै छी ने, समझमे नहि आबै छै। खेतोमे कम भीड़ है किसानी करैमे, मर्दाबाके कोढ़ टूटि गेलै खेतमे काम करैत करैत, भूखसँ मरै है अभिनो। के मार गई? उफ, आ, के मार गई? आ, उ, आ, के मार गई? ऐ कथी भेला? ये लोहिया बैठ गेल हाथे में ये। उफ, ओ बाल केना पका लेलियै, देखी तऽ देखो। आ, या। ओ बाप रे, कते पका ले। ऐ एना फुकला से ठीक नहीं होते, कोनो मलहम हो तऽ लगाओ ना। ये घर में कोनो मलहम नहीं है, ये बदला रे ये। एना करू कथी के, चलू डॉक्टर लग चलै छी, चलू ना किन देब। उखा लैत रहे हमरा तऽ टेंशने दऽ दैत रहे अब। घर लगेबे ना। चलू चलू, केतना आरो हमरा तऽ चलू ना तऽ कते अस्थिर से। कतऽ जाइ छै निमा? दुनू बहन केना तऽ छै पिटाइ छियै? कथी कहै छी चमेली, लोहियामे बड़ी तानि कऽ हाथ पाकि गेलै, देखी ने फोका उठि गेलै, मलहम लाबऽ जाइ छियै। गे तू तऽ छेबे करे एक नंबर के पनौती मनहूस, तऽ हाथ नहीं पकताउ। एहन बात नहीं बाजऽ, हमर घरवाली कथी मनहूस है? हम बुझै छी कि हमर घरवाली ने हमरा लागी कते लक्ष्मीनिया है से। आहा लक्ष्मीया जो रहती है घरवाली तऽ पूत के आँख देख देख कि निपुत्ता रहती है गा। आँय हे मुँह सम्हारि कऽ बाज, न तऽ जबान पकड़ कऽ घीच लेबो। हम बड नीक छियै ने तऽ बड खराब छियै, एको बेर जे बजनिया कहबी ने तऽ झोंटा पकड़ कऽ इहे रोड पर घिसियेबो। हँ ए आ तोरा छोड़ देबा, तोरा हम झट्टा पकड़ के इहे ला घिसिएबो, इहे करनी पर नहीं दियादनी तोरा तऽ भेलू नहीं करो इहे मुँह ठोर पर। ये चलू ना एजसँ, गुँसँ लागबै तऽ छिटका पड़बे करत। तो कैला अहाँ लगै छी, चलू ना। तोरा हाथ पकड़ो गा, आब देखिए मौका के फायदा कते उठबै छी। कन्या चाहे कन्या निकल जल्दी बाहर घर से। बाबूजी अहाँ के कथी भेल छै? हमरा अंगना में आबि के गाय माल जन ढेकरै छियै। उनके हम ढकरै छियै, बहिन के तू रखने चाहिए लोग के घर बर्बाद करे के लागे, आँय दोसर के धिया पुता के बिगाड़े के लागे। एगो बात अहाँ कहू तऽ बाबूजी, हर बहिन कोन अहाँ के धान बिगाड़ कऽ देलक से ओना चिचियाइ छी अंगना में आबि आबि के? ई बात तू पूछा ना बहिन के, हमरा कहै छै तोहर बहिन तऽ हमरा बेटी के सिखा कऽ घर में से रुपया गायब करवा देलकै। 50,000 रुपया लेने छली हम कर्जा उठा कऽ जे बैंक में लोन सधेबै, आ से पाइ के ई सब चोरा के मोबाइल कीन लेलकै। निमन बात बुझाइ छै तोरा? गे लुखिया, उ बात जे कहै से बात सही है? नहीं गे दीदी, अगर बेटी अपने कहै छलै टिकटॉक स्टार बनबी, टिकटॉक स्टार अपने से मोबाइल किनल के, हमर एहिमे कोनो गलती नहीं है। गे छोड़ गे, तू यहाँ नहीं चली कहने से बोलो 50-60 हजार वाला मोबाइल ले तू स्टार बन जाबी। झूठ बाज। देखल है, देखल है कि नहीं के एहन बुद्धि नहीं गहरा बेटी के? ई नान टा के लुखिया लुखी वाला दिमाग लगै छै, ए दिमाग नहीं है। एगो बात अहाँ कहू तऽ बाबूजी, हमर बहिन कहत अहाँ बेटी के इंडा में डूब जात तऽ डूब जात। से बात हम बुझलियै कन्या, मुदा एकरा तऽ ओकरा एहन ज्ञान नहीं दे चाही ने, घर बिगाड़े वाला काम नान टा के बच्चा के तू कहै छै बच्चा बहिन है हमर। बाबूजी अहाँ जना हर बहिन आप कहियो नहीं जाइत, अहाँ अपन बेटी के संभाल के राखू, बुझलियै ने? तू अपना बहिन के समझा के रख। हे बाबूजी ओतऽ नहि चिचिया रहल, बुझलियै ने? जा वाला से हम अपन बहिन के समझा लेने छियै। आब तोरा हम देखबै छियौ, चल तू घरे, आ तोरा हम बांध के नहीं पिटलियौ तऽ हमरो नाम नहीं चल चट्टा। चल आ तू गई कथी कर गेल छलौ ओकरा लग? आँय वो अपने आयल छलै बजाबे। अपने आयल छला? अपने आयल छल तऽ तू गेलही कैला? ककरा से पूछिए गेलही? अंठिया नंबर से फोन। हेलो के? ये बौआ ससुराल जाइते मात्र बिसरि गेलियै, नहि चिन्हलियै? हम छी चमेली। ए चमेली भौजी, कहू कहू केना है समाचार, केना याद कैलियै? ये बौआ हमर समाचार तऽ ठीके है, मज अहाँ घर के समाचार नहीं ठीक होबो। हमरा घर के समाचार ठीक नहीं है? अथी भेलै भौजी? एगो बात अहें कहू तऽ बौआ, अहाँ के भाई भौजाई अहाँ के कते कहने हब, नान्हेटा से पोसने पालने हब, आ तऽ अहाँ अपन भाभी के एहन हालत में छोड़ के ससुराल चलि गेलियै। अहाँ भौजी के ना हाथ झड़ै गेल है बहुते। भौजी के हाथ झड़ै गेल है? ये भाभी घरे से हमरा कोई फोनो नहीं केलक एको बेर। अहाँ के एहि दुआरे नहीं कहने हाथ, कहबै तऽ तेमे टेंशन भऽ जेतै, ताहि दुआरे नहीं कुछो कहऽ लग। तेहन बात, तेहन बात है भौजी ने भने हमरा कहि देलियै। हम दुनू प्राणी जल्दी हम अबै छी। राखू राखू फोन भौजी। कतऽ गेली झबरी? झबरी ये आब एते मजा हमरा से टकराइ छै बिजली, आब तोरा भारी पड़तौ। चलो बैठू बैठू। तू दादा लू ना बैसो नहीं पो। ये कद के अहाँ के हाथ तऽ पाइके गेल तऽ एना करै छी, कद के रंजीत के आ ओकर कनिया के बोला लै छी। ये अहाँ सब पागल छियै? एक रत्ती हम पाकलियै कि नहि, आ ओहो लागी हम कनिया के बोलेबै आ बौआ के बोलेबै। गेल है तऽ कनिका दिन रहऽ दियौ ने, तुरते जे बोला लेबै तऽ कनिया की सोचतै? तऽ अहाँ के हाथ में फोका धऽ लेने हब तऽ अहाँ केना काम धंधा करबै? हम अकेले खेत पथार के देखबै ती घर के। ये ओ हमरा पर अहाँ छोड़ि दियौ ने, मुन्नी के बोला लेबै, ओकरा से काम टहल सब हम करवा लेबै। ओहि लागी अहाँ कैले टेंशन करै छियै? ओहि बीचमे देखलियै ग कनिया के मन दुखा गेलै ग हमरा बात से, आ फेर बोला लेबै तऽ फेर मन दुखा जेतै। एहिमे मन दुखाय के कोन बात है से कहू तऽ? घर में जो कोनो समस्या भऽ जेतै तऽ घर के आदमी नहि एती देखऽ लागी। हे एक रतिया हाथ पाकल है कि नहि, अहाँ झूठे ओकरा परेशान करबै। हमरा नहि है बोलाबऽ के, रह दियौ कनिया के हंसी खुशी से होते होइ जाया। रह दियौ अहाँ के जेहन मर्जी, हमरा कथी जाय। चलू ना जल्दी जल्दी। ये चलू ना जल्दी जल्दी, एकरा बुझाइ तेना घर पर कोई मरि गेलै तेहने करी। हम सोहात वाला बात केला अहाँ बजैत रहै छी। एगो ताल रह। भाभी हाथ देखू गोर लगै छै। देखू कथी मोर हाथ खुश रह सुहागवती। खुश रह। हाथ झरकला से देखू। हाँ क्या कहलक? अहाँ के हाथ नहीं झरै गेल हा? कहाँ झरकल छै बौआ? कनिका पाकि गेल या ई बात अहाँके के कहलक? हे भगवान हमरा होश पलटल, हमर तऽ प्राण सुइ गेल छल। झूठे फूसे के कैला टेंशन ल लै छै आ कोई फोनो नहीं केलको, तू चलि अयले हा। हो भैया उ नहीं छो चमेली भौजी से हमरा फोन कऽ कहलक कि अहाँ भौजी के हाथ पूरा झरै गेल हा। चुप, कथी चमेली भौजी के नाम लै छी? अहाँ सबके नहि एक पेट मिलायल हब, दुइयो दिन हमरा नहि नैहरा में रह देलियै, भगा कऽ लऽ एलियै। एना भऽ गेलै ओना भऽ गेलै, सबके राजनीति हब, एके पेट हब। हमरा ओ कहने छलैया कि राजनीति रचि के पठेतै आ फेर लऽ के तोरा एतौ, से भेलै कि। ए मेन कारण एतऽ है, तब तऽ हम कहै छियै जे कनिया कल तेरी मेरी रहे हठो गरी बतियाइत। एहि जगह चमेली हमरा घर में आगि लगा देने है, कनिया के सिखा पढ़ा के तूल कऽ देने है। आब ओकरा हम नहीं छोड़बै, हमर हंसी खुशी परिवार उ देखऽ नहीं चाहे है, उ खाय चाहे है ना, डांसा चाहे है ना। आइ हम दूध के दूध आ पानि के पानि कऽ के रहबै। चल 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 हमहूँ जेबै। ए देख धलू भौजी। आइ धोछियाही के हम छोड़बै ना, आ हम खून जे नहीं पी लेलियै राक्षस सका तऽ हमरो नाम बिजली नहीं। ऐ छोड़ छै, हमरा रोकऽ के कोशिश नहीं करू कियो। भौजी छोड़ि दियौ ना। छोड़ि देबै? हमरा तक बात रहै के तऽ नहीं कोनो बात, लेकिन हमरा परिवार में हाथ डाल वाला के? सुनू ना। गए गए साउजी ना चमेली, एकरा निकल द लफरी। मार दो। गई माय गई माय गई गई माय। क्या से देखल जाते मारे दे साफे से सार के बेटी बड़ फर फर करत रहे हम। भाभी छोड़ दियो भाभी। भाभी नहीं धक्का ना झगड़ा। तू हमरा घर में तू हमरा भाभी छोड़ दियो ना। काटी वाला ना ना मार पकड़ रे सार तू सब देखै छै खून भए रे रे भाई त रे दुनू भाई देखै छी सार खून करै छै सार दुनू के जेल भए तो जेल। छोड़ा ना छोड़ा ना भाभी भाभी छोड़ू ना भागल। ए चल हे हाथ ना कहै छी हट जाओ हमरे घर में के हमरे के जखनी तू हट ना दिमाग नहीं आवे आगे। कन्या चल ना हे कन्या सारा सारी गलती है। केकर गलती है? केकर घर पर के मारबा घर पर का घर पर का खून कर दबा पूरा घर में हम दबा चार चार गलती है। भाभी कन्या दिमाग ने अहाँ बार बुजुर्ग छी ओकरा समझालू। हमरा तरवा के पित्त माथा पर चढ़ गेलै खून सवार भ गेलै। आ एकरा बैठ खा के चीर देबै। हमरा घर में झगड़ा लगाबै वाला के है? ई है के? हे कन्या कोनो गलती कर गेले समाज के खोज त कानून हिसाब चल जो तू घर पर जा खून कर देबे केकरो। हे आ तोरा कोन दिमाग है अंता घर में झगड़ा लगवा छ सब दिन के नंगटिनी झगड़ा लगौनी के। नहीं नहीं तू ही बात एगो कह त काका कि हमर हंसैत खेलैत परिवार के ये उजाड़ला चाहिए ये झगड़ा लगबे है। हमरा फोन कर कहे बोलो अहाँ भौजाई के हाथ पाई गेल हा थराई गेल हा आ कुछो नहीं भेल है। ई करे कथी चाहिए हमरा परिवार ला जाके ई चुगली करे छै। हे कन्या केकरो घर परिवार में झगड़ा लड़ाई लगाना सबसे बड़का पाप है। भला आदमी ये काम छ त बिजली कन्या से माफी मांगा खनी। बाबूजी हम माफी त कोनो भी हाल में नहीं मांगबे एकरा से। काका छोड़ दो महिला सेल में जाके निवेदन दै छियै एकरा हम पकड़ेबे करबै। ए कन्या अखनो माफी मांग ले बुझलक ने जब नियम कानून के दायरा में जाओ ना त बड़का फंडा लागि जेतो। गई बिजली हमरा माफ कर दे। ए ये ना माफी मांगी है टांग पर कौन गिरा टांग पर अपना से जेठ आदमी गोड़ पर गिर के माफी मांगा या इना एहन काम नहीं करब झगड़ा लगाओ वाला काम करे घरे घरे। गई बिजली हमरा माफ कर दे हम बहुते बड़का गलती कली कि तोरा घर में झगड़ा लगा के। उठ हम तोरा लेखा कसाई नहीं छियै तो पुरनका बात दिल पर अभी तक धेने छी। हम पुरनका बात कभी भूल गेलियै आ तू कैले झूठे फूसे के दुश्मनी निभाबै छी हमरा से। दुनू कोई मिल के रहबै तऽ नहीं होतै। हम तऽ सिहा न समझ सकली गई बिजली एते दिन से। एगो बात के गठरी बांध लिए भौजी हमरे घर में नहीं केकरो घर में आए दिन के बाद झगड़ा नहीं लगेबे। केकरो घर फोड़नाइ बहुत बड़का पाप छै। एगो बात कहू तऽ नया नया बियाह भेल छै हमर आ हमरा घरवाली के उल्टा पुल्टा सिखबै छियै। बेटा जी का पोसने है हमरा आ हमर घरवाली एकरा उल्टा सीधा कहे कते दुख लगैत होतै एकरा। आँय चलू भौजी चलू। ए चल चल जा कन्या जा बिजली जा अपन घर परिवार के समझा बुझा के आ तोरा समझा दे छै आइ इंदा एहन काम नहीं करिए आ तोरे एगो बहिन तिल बिकनी रखबे करै छै कतेक बड़का नखरबाज ह जा निक चलैया।